नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना अहाँ के चहिता कलाकार ढोरबा जी, मंगला जी, फोफी जी और चूनालाल जी अपने लोगन के बीच में छथि। अहाँ सब बहुत दिन से जिक्र करै छलहुँ, कमेंट करै छलहुँ हन कि ढोरबा जी कहाँ गेलखुन, ढोरबा जी वीडियो में किया नहि अबै छथिन। अहाँ सबके दिल के बात आइ सारा पूरा हेतै। अपने सबके बीच में ढोरबा जी छथिन, चूनालाल जी छथिन, फोफी छथिन, मंगला जी छथि और अपने सब अखन लाइव देख रहलहुँ हन हमर चैनल पर में। अहाँ सबके मन में जे भी बात हेतै अपने सब आइ लिखबै और ढोरबा जी छथिन, सारा बात अपने सबके बतेथिन। अहाँ सब हमेशा हर वीडियो में कमेंट करैत रहै छलहुँ हन, ओहिके लेल आइ हम जे छै से समय निकालि कऽ हिनका बजेलहुँ हन और अब अपने लोगन के बीच में रहता। ढोरबा जी, दर्शक बंधु के की कहऽ चाहबै सबसँ पहिले अपने? सबसे पहिले दर्शक बंधु के पैर छू के प्रणाम कऽ रहल छी। हम जे है किछु दिन खातिर जे है प्रोडक्शन हाउस से बिछड़ि गेल छलहुँ और एहि मंदिर के बनाबऽ में बहुत सारा योगदान छै हमरा, ई तऽ कहियो हम छोड़ि नहि सकै छी, लेकिन कोनो कारणवश जे है एक जगह रहला से कोनो तरहके दिक्कत हो जाइ छै, लोक अलग भऽ जाइ छै। तेनाहिते अलग भऽ गेलहुँ, फेर जे है भूलल भटकल यहाँ पहुँच गेलहुँ हन और अपनेके जे है फेरसँ नीक नीक जे है वीडियो अपनेके बीच बना कऽ भेजब। अपने सब फेर जे है लाड़ दुलार प्यार दियौ ताकि अहाँके बीच नीक नीक वीडियो बना कऽ भेजल करब। चुनालाल जी। जी जी, सबसे पहिले दर्शक बंधु के जतेक गोटा जुड़ल छी हमरा लाइव में सबके हम सबसे पहिले गोर लागै छी। आइ देखियौ, आइ हम सब सब गोटा इकट्ठा भऽ कऽ आ चाहलहुँ कि किछु दर्शक बंधु से हप गप कऽ ली। वीडियो तऽ सब दिन देखबे करै छी अपने सब, लेकिन जे लाइवमे जे गप सड़का हेतै ओ अलग हेतै आ वीडियोमे तऽ होइते रहै जे होइ हइ से। ताहि दुआरे जल्दी जल्दी हमरा चैनलके साथ जुड़ि जाउ जल्दीसँ आ हमरा आरसँ जतेक हुए ओतेक गप सड़का कऽ सकै छी। मंगला जी। नमस्कार, जते दर्शक बंधु छी सबके प्रणाम करै छी। तो देखियो हम सब 9 बजे के टाइम देने छलहुँ, लेकिन 9 बजे से पहिले हम सब लाइव आ गेलियै अहाँ सबसे बात करे के लेल, कियाकि अहाँ सबसे जल्दी मतलब मन एते उत्साह छियै ने हम सब कि कचाली के हम सब सब गोटे मिल के मतलब बातचीत कयल जाय जी। हाँ, ताहि दुआरे तऽ सब गोटा जुड़ल रहू लाइव पर, जते गोटा छी नहि छी तऽ सब गोटा आबि जाउ आ सब गोटा लाइव में बातचीत करू। जे भी मन में बात हुए कमेंट अहाँ करू, हम सब कमेंट के जवाब देब। फोफी जी अहाँ कात में बैसल छियै, दर्शक बंधु खाली फोफी जी लिख रहल लिख छै। रहल है। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु। और सोचलियै कि सब गोटे जब बात करथिन तऽ हम अकेले कतऽ कोन में घुसि गेलहुँ, साइड में चलि एलहुँ हन कि अहाँ सबसे हमहूँ बात करि लिअ। आ जहाँ बैसल छी बुझियौ ओतऽ एसी चलि रहल छै, ताहि दुआरे फोफी जी मसुआ गेलखिन। चलू जल्दी जल्दी अपने सब लिखो। महबूल जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। महबूल जी, ढोरबा जी वीडियो क्यों नहीं बनाते हैं? आप बनाएंगे, अब आप लोग देखिएगा ए एम फिल्म प्रोडक्शन पे, जियो मिथिला कॉमेडी पे, मिथिला कॉमेडी सेंटर पे, ढोरबा ब्लॉग पे, ढोरबा एक्सप्रेस पे सब चैनल। गणेश राय जी, गणेश राय जी बहुत बहुत धन्यवाद अपने के। हर वीडियो में अहाँ कमेंट करैत रहै छी, हर कलाकार के प्रोत्साहन करैत रहै छी। एहिसँ पैघ नहि अहाँके, हमरा तऽ सबसँ नीक अहाँके ई बात लगैए कि हर कलाकारके लेल, चाहे ढोरबा होइ, चूनालाल होइ, फोफी होइ, मंगला जी होइ, चाहे जतेक भी कलाकार छी, सबके अहाँ बहुत प्रोत्साहित करैत रहै छी, प्रोत्साहन बढ़बैत रहै छी और हर वीडियोमे अहाँ बढ़िआँ बढ़िआँ कमेंट करै छी। Dhorba ji love you so much, dancer actor आपके साथ हैं हम भी भाई, बहुत बहुत धन्यवाद। बजरंग राज बहुत बहुत धन्यवाद। अमित कुमार अमन बहुत बहुत धन्यवाद। कामदेव ब्लॉग। चलू अहाँ सब जते गोटे लाइव जुड़ि रहल छी सब गोटे के प्रणाम नमस्कार। सामने बैसल छथिन ढोरबा जी, कोनो भी तरह के अगर बात हुए किछु तऽ अपने सब लिख सकै छी और अहाँ सबके साथ अखन हम सब छी। और अहूँ सबके बहुत चाहत छल कि ढोरबा जी कहाँ चलि गेलखिन। हाँ। आइ साक्षात अहाँके सामने ही आबि विराजमान भेल। मतलब ढोरबा जी, बुझलियै। कनि एगो लहर अहाँ अपन दऽ दियौ। दऽ दियौ। लहर लहर जे रहतै तऽ कनि जे छै से माहौल बना देतै, नहि तऽ एसी बंद कऽ दै छै। बुझाइया एसी अहाँ। अरे पूरा बाबा हैया जय हो। माछरो कटैया। जाओ। अखने गर्मी में बुझियौ मच्छर ज्यादा कटै छै, ताहि दुआरे मच्छरदानी लगा कऽ सुतल करू अपने सब। ओ। अरे पूरबा बहैया बहैया, आहा। मच्छरो कटैया, आ रातियो के नींद न होइया। आहा। कनिया मान परैया। जय हो। कनिया मान परैया। ढोरबा जी, लव you लिखलखिन हन अहाँके। लव यू, अहूँ सबके लव यू कऽ रहल छी। लव यू टू कहियो। बउआ, अंग्रेजी हम नहि पढ़ल छी ओते। हिनकर आवाज के जोड़ा नहीं है, वाह। अमित कुमार अमन जी, ढोरबा भैया, आपके बिना मजा नहीं आता था। अब मजा देंगे आपको हम। भरपूर मजा देंगे। सबसे पहले भोज वाला वीडियो बना दियो अहाँ। किया अहाँके बेटा के झटिया छी। चलू, वाटिका क्लास के लेल हमरा के लागल कि दिक्कत भऽ रहल छी तनी। कथी लिखलियै हन अपने? आर्ट अंकुश एकेडमी। चूनालाल भाई, लगे रहिए। चूनालाल जी। जी। अहाँ किया मसुआ गेलियै? एगो ई देलखिन तऽ एगो अहूँ चुनालाल सराका जी, दियौ। आप मैथिली सॉन्ग सुना दीजिए। हाँ, धेने रहियौ। हाँ, कहियौ। केहन पे सुना दिए चाट कर में? अहाँ जे सुनबै तेहन रहतै। धुनगर चहटगर। जे अहाँके लव पर अबै, हमरा जुबान पर आयल रहू गीत। ओ। इनका लव पड़ैत है। झूना लाल जी कहाँ है? देखियौ, झूना लाल के साइड के बियाह रहे नहीं, वएह के अथी में गेलै हन उ। भरि राति जगले, विवाह में बेचारा सुतल छै। आब उठता आ मच्छर तभी पर जाकर। बांट देले ना, किया कि मच्छर पर कटे है गर्मी में। फोफी जी, आप कुछ नहीं बोलते हैं, आप भी बोलिए। अमित कुमार जी, फोफी जी अहाँ के लेल स्पेशल लिखला हम। अहाँ कनि इम्हरे घसै के रहियो, उम्हर कटै छियै। उम्हर कटै छी कनि। अहाँ फुल फ्रेम में आइयो फोफी जी, एतऽ बहुत आदमी लिख रहल सही छथिन। जगह लिखल नहीं, हम छै। फुल फुल में छी। एतऽ आउ ने, एतऽ आउ ने। आइए, अहाँ please। Close up में आइयो। बाबा के गोदी में लऽ लेबै। नहीं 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 नहीं। आउ ना, आउ ना। बैठू बैठू बैठू। ढोरबा जी, ईद के चांद भऽ गेल छलियै यौ। कॉपी म्यूजिक। ढोरबा जी, ईद के चांद भऽ गेल छलियै, एतऽ लिखलखिन हन। हाँ सरकार, किछु दिन के लेल रही, भटक गेल रही, गलत रास्ता में चलि गेल रही, बुझलियै? आ फेर आबि गेलहुँ हन अपने सबके जे है नहीं, रुस के चल शरण गेल में। छलखिन हम मायके, आ मायके से फिर सासुर आबि गेलखिन। नैहरा चलि गेल रहे। नहि नहि, सब गोरा जाइ छलै ने बाहर परदेश, तऽ हिनको मन भेलै कि ढोरबा जी, हुनू इतने हुनू दिन से कनि घुमि कहाँ आउ। है, इतने दिन से कहाँ है? खाली सब गोटे इएह लिख रहल छै। ढोरबा जी, की हाल यऽ? चारू बगल से अहाँके देख लियौ, एहि पर मिथिला कॉमेडी सेंटर यऽ, एहि पर जियो मिथिला यऽ और ए फिल्म प्रोडक्शन पर तीनू गोटे से सब। फोफी जी, एक फोफी गीत जी, एक सुनाउ। गीत कतऽ सुनाइए, छलहुँ मानै छी। हम सबसे बात आब बिसरि जइयौ। आब जे प्रेजेंट भऽ गेलहुँ हम सामना मे, आब जे है हप गप करू और जे है जते भी दर्शक बंधु सब छी, जते सब्सक्राइबर बंधु छी, सब बिछड़ि गेल छली, तब सब गोटा इकट्ठा भऽ जाउ। एहि दुआरे कि सब कलाकार एक साथ भऽ गेलै हन, तऽ अहूँ सब जते सब्सक्राइबर बंधु छी, सब गोटा इकट्ठा भऽ जाउ। एहि दुआरे कि काल्हि से एक पर एक धमाकेदार वीडियो सब निकलते, एक पर एक काल्हि सब मैथिली। बढ़िया बढ़िया बम तऽ वीडियो नहि ने हेतै। फुटतै यौ? आब की हेतै से ओहि से हम बचि के रहब, ताहि दुआरे कहलहुँ, कियाकि अहाँ सब एते जना, हम अकेले। मनोहर कुमार फोफी जी, लव यू। बाप रे बाप। लव you. जवाब दियौ, जवाब दियौ। कहि दियौ, कहि दियौ। टू यौ, लव यू। To you. सदाबहार हीरो छी दीपक जी। हम तऽ सदाबहार नगमा छी। एक प्यार का नगमा, एहि नगमा के हम सब संगीत देलहुँ। की रवानी है। ढोरबन जी, अहाँ के बिना कॉमेडी अधूरा रहे, अहाँ की कहऽ चाहबै? हँ, टीम में से जखने एक आदमी बिछड़ि जाइ छै तऽ सुन्ना सुन्ना जकाँ बुझाइ छै टीम। जहिना घर में से एक आदमी निकलि जाय तऽ घर सुना लगे है, तेनाहिते। जेनाहिते घर के जे है कोनो खम्हा छोड़ा लेबै तऽ एक कत्ता से एना घर लड़कि जाइ छै, तेनाहिते भऽ जाइ छै टीम। सही। बुझलियै? तऽ अहिना जे है कोनो कोनो बात अहिना होइत रहै छै जिन्दगी में, कखनी कखनो खुशी, कखनो गम। सही बात। हँ। लेकिन आब खुशिये खुशी मिलल रहत। आब खुशी खुशी मिलल रहतै। 4 साल से करीब अहाँके वीडियो हम देखै छी। Thank you. Dhorba जी, दोकली में कॉमेडी देखलहुँ और एक पिक लिए थे आपका दोकली में अहाँके। दूसरा बेर लैके है तऽ आबि सकै छै हिनका पास में। ढोरबा भाई को कहाँ भगाते थे दीपक गुरुजी? सरकार, कतहु नहि भगने छलखिन, तऽ परिवारके सदस्य छथिन। एहि किछु दिन नहि छलाह हन और फेर आब छथि। बीचमे एनाहिते जे कलाकार एवेलेबल रहै छै अपने सबके बीचमे एबे करै छथिन, आगे पीछे होइत रहै छै कलाकार, एहन बात नहि छै। अहाँ सबके लेल तऽ तत्पर हमेशा रहै छथिन आओर 10 सालसँ काम, 7 साल 8 सालसँ काम कऽ रहल छथिन लगातार। बम्मा वाली कहाँ है? देखियौ बम्मा वाली के वाली कहाँ छै? एक्चुअली में जे छै से बम्मा वाली के तबियत खराब छन। विवाह वाला अथी में छै कार्यक्रम में। बमा वाली के दम्मा धऽ लेलकै। डांसर एक्टर आप कहाँ से बिलोंग करते हैं? जी हम सब मिथिला से बिलोंग करै छी, दरभंगा से छी। कन्हैया झा बहुत बहुत धन्यवाद कन्हैया जी। रोशन जी की ये फोफी जी की हाल चाल ये? ठीक है सरकार, अपन बताओ। ओ चलू टाइगर जी, हाँ हाँ ढोरबा जी के वीरान लगै छलै कॉमेडी। चलू आब सोहनगर लगतै तऽ सब आदमी मिल कऽ जे छै से एक बेर कनि बढ़िआँसँ सुन्दरसँ दियौ कि दर्शक ई सुना सुना नहि लगे। आइ के खुशी के दिन छै, सब आदमी एकत्रित छियै तऽ ओहिमे हल्का फुल्का केना रहतै। जी hello sir, I am big fan. Phophi ji का घर कहाँ है? मनोहर कुमार जी। फोफी जी अपने से पूछलखिन हन। फोफी दीदी आप बहुत अच्छा एक्टिंग करते हैं। Thank you, अहाँ सबके पसंद है ओ बहुत बड़ी बात छै। हमर एड्रेस अपने सब पूछि सकै छी, लेकिन फोफी जी के जे है एड्रेस नहि पुछियौ। नहीं सरकार, एहन बात नहीं कहियो, पूरा एड्रेस के साथ हमर घर परिवार के साथ वीडियो देल छै एहन फिल्म प्रोडक्शन। कौशल आनंद क्या ढोरबा जी आप कहाँ चले जाते हैं? रास्ता बता के जाया कीजिए। किया रास्ता में कांटा रहे यो? नहीं नहीं, ताकि उस रास्ते रोशन पर जी राम राम। दीपक जी राम राम। मैसेज कहाँ चलि गेलै? ओ फोफी जी के गीत बहुत देर से आबि रहले हाँ, हन। जेकर रौनक राय जी, हुनका गीत दीपक भी। भैया चूना लाल का चोर वाला वीडियो अच्छा लगता है। अहाँ की चाहे छी? चोर पाने भेट ई चोरी करे आबि कऽ दोसर पीटे, लोक तरक्की होइया, एकरा अहाँ चोर बना रहल छी। यो सरकार, चोर चोर कहैत कहैत हमरा उयाद से बियाह नहि होइया बड़े। और अहाँ सबके शायद नहि पता यऽ कि जे चोर वाला हम सब वीडियो बनाबै छी, आइ बनबै छी वीडियो, काल्हि हमरे घर में चोरी भऽ जाइए। एक बेर बनेलू एगो दोकान में ई चोर चोरी करै छै, दोसर दिन हमरे दोकान में एगो छत पर से चढ़ि के दोकान में चोरी कऽ लेलक, तऽ ताहि दुआरे हमसब भोर में बहुत डराइ छी। संदेश आयल कि दोकान खाली भऽ दोकान खाली भऽ गेल। संदीप अरुण ढोरबा जी कॉमेडी, हम 2 साल से आपका वीडियो देख रहे हैं। वाह, बहुत बहुत धन्यवाद अपने के, अहिना देखल करू। एस एस मेहरा जी, हर हर। फोफी जी हमको सबसे ज्यादा पसंद है। फोफी जी आ हम सब आगे नहि। देखियौ अपना सब मुंह धो कऽ नहि एलियै। जनने अहाँ सबके पसंद छै, मर्दाना सब नहि। दीदी का घर नेपाल में है, हमको पता है। बोलियो आप लोग हमसे मिलना चाहते हैं? चंदा तारा ब्लॉग। कहाँ मिलो ला चाहे छी हुनका सँ? चंदा तारा ब्लॉग। चंद तार चंदा तारा। चंदा तारा ब्लॉग छै हुनका। हम कहलियै जगह बता दियौ, हम सब मिल लेब अपने हम सब। कहलियै ब्लॉक में। ब्लॉग में थोड़े ब्लॉग छै। ब्लॉग देखे थे आपका। ओ चलू बहुत बढ़िया। तऽ फोपी जी एगो अहाँ जे दियौ, छै से दियौ, अपना- नगमा दऽ दियौ अहाँ। हाँ। तऽ अहाँके मुख से हेतै तऽ चारि चाँद लागि जेतै, नहि बुझलियै? हाँ, हमर सुर में तो अभी सर्दी हो गेल छै। कोई बात अच्छा नहीं। कोनो बात नहि। दियौ दियौ। दियौ दियौ। दऽ दियौ अहाँ, बहुत सुन्दर अहाँ गबै छियै, तऽ ताहि दुआरे एगो जे अगर गाबि देबै तऽ कनि की यौ कनि चार चाँद मुस्कुरा लागि जेतै। दियौ दियौ ने ये। हम भोरबा जी के लेल गेबै। हाँ दियौ। गाइए। गइयो गइयो, कोई दिक्कत नहीं, गइयो। कोई दिक्कत नहीं, गाइए। हाँ, मेरा दिल तेरा दीवाना, मैं तो तुझ पे मरती हूँ। अच्छा। नहि नहि, ठीक यऽ। हाँ, अब आगे। Thank you, thank you. सारी दुनिया से कह दूंगी तुझसे प्यार मैं करती हूँ, मेरा दिल तेरा दीवाना, मैं तो तुझ पे मरती हूँ। इएह बात पर हम चाहै छी अहाँ सबके सेल्फी एगो लऽ लिअ, कियाकि ई दिल दीवाना जे छै से ठीक छै। ई बात कहीं सुनि गेलै तऽ हमर कनिया मारबो नहि करतै। ताहि पर तऽ हम कुछ बोलना चाहै छियै। तऽ दर्शक बंधु, जे जे अपने सबके मनमे बात अइ अपने सब पूछि सकै छियै। ढोरबा जी, चूनालाल जी, मंगला जी, फोफी जी सब गोटे छथि अपने लोगनके बीचमे, आओर अपने सब जे भी बात यऽ ओ बात पूछि सकै छी। की यौ? जी जी। मन के सवारिया बन गईला तू, चुपके से ई काटैला तू, नस नस में तू गईला समा, डाल देला परेशानी में, गजब के रोग धरा दिहला ए राजा हमके जवानी में, गजब के रोग धरा दिहला ए राजा हमके जवानी में। फोफी जी के ले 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 हम एक कमेंट ले हम कि नेपाली में एगो गीत सुना दियो। आ कुटुमा कुटु सुपारी ना। अभिमन्यु वर्मा, मंगला जी का वीडियो मुझे बहुत अच्छा लगता है। मंगला जी का। हाँ। पहिरा द हमके अपने नाम के कंगनवा, दुल्हन बना के ले जा अपने अंगनवा। वाह वाह, बहुत सुंदर, बहुत बढ़िया, बहुत बहुत बढ़िया। हाँ हाँ, बहुत गाना, हाँ। बहुत बहुत धन्यवाद। आवाज मिल रहल छै। सुबह का भूला अगर शाम को घर आ जाए तो उसे भूला नहीं कहते। वो लिखल कि ना नहीं गोटे ई हम थोड़े करलहुँ। अहाँ की बुझलियै, हम एते समझदार हो गेल, लिखल कि ना हम पढ़ि देलहुँ अहाँके, बुझलहुँ यौ। पुरबैया रे ननदी, बहे पुरबैया रे ननदी। आइया। अय्या। बहे पुरबैया रे ननदी, कथी हाँ, हिनका हिनका फेवरेट गाना भेलै। दियौ दियौ, सुर में दियौ। गाबि दियौ। हाँ, दियौ। दियौ। बहे पूरा बैया रे नदी, आ पवनवा करे रे शोर। अच्छा। आ सैया के तोरल कार देहिया, आ राजा के तोरल कार देहिया, आ दरदिया उठे पोरे पोर, आ राजा के तोरल कार देहिया, दरदिया उठे पोरे पोर, सैया जी के तोरल देहिया। तेरी इसी अदा पे सनम ये सब फिदा हो जाते हैं। मार लेलकै थप्पड़ अपने गाल। मच्छर के चक्कर में हम अपने गाल पर थप्पड़ मार लेलियै। की भेल, की भेल? आधा बुझाए है मच्छर के नहीं देखल जा रहल है। चलू, बहुत बहुत धन्यवाद जते गोटे जुड़ल छी, बहुत बहुत धन्यवाद। हमर अखन A M film production, Jio Mithila comedy, Mithila comedy centre और ढोरबा ब्लॉग, चारि गो चैनल पर अखन लाइव ई कार्यक्रम चलि रहल अइ। आ चारू पर में जतेक दर्शक अपने सब छी, सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। अहाँ सब नेपाल बहुत नेपाली में गीत। गीत सुनाबै लए फूफी जी के आबि रहल छनि अहाँके फरमाइश। आबि रहल तऽ अपने सबके बहुत दिन से ढोरबा जी के इंतजार छल, हिनकर वीडियो नहि अबैया, आखिरकार ई आबिए गेलखिन हन। और अहाँ सबके जे छै से बीच में आब रंग बिरंग के वीडियो काल्हि से हिनकर एनाइ शुरू हेतै और अपने सब जे छै से देखैत रहब कि सावन हम सब पूरे फैमिली आप लोगों का रश्मि झा कॉमेडी देखते हैं। रश्मि जी कहलखिन हन जे हम पूरा फैमिली वीडियो अहाँके देखै छी। Thank you आप। कोई ढोरबा जी मेहबूब का जी, शादी अहाँके भेल हम है? कमेंट पढ़लहुँ हन। ए, ए, अहाँ कहै छी कमेंट ने कमेंट अहाँ अपने के पढ़ि रहल छी, बहुत सारा लोग लिख रहल छै, सब गोटे के जे छै से ओहिमे अथी रहबाक चाही। हम अहाँके पढ़ि रहल छी, बहुत बहुत धन्यवाद, अहाँ सब वीडियो देखै छी। हम छी लड़की, कन्या मिलल देखाय बाप के थोड़ा कथी लिखल रही यौ। बी के दुनिया, हम लोग पूरे फैमिली आपका कॉमेडी देखते हैं। चुनालाल जी, आपकी शादी लगवा दी क्या? हम्म? कहिया से लगा बेचारा दियौ। कहि रहल छथिन। कोनो है लड़की तऽ लगा दियौ। बेचारा सबके तऽ शादी, जते टीम में सबके बियाह भऽ गेल, एकेटा ये कुमार है। हाँ, सही लेकिन बात। बेचारा के जे है, लगा दियौ हिनको। लगा दियौ। की यौ? लेकिन एहि बेचारा लेल कोनो बेचारिये नहि छै। नहि नहि, भऽ जेतै। आ नहि, आ जखन के शादी के बाद जे अबै तऽ चुनलाल जी मुँह खोल कऽ हाँ हाँ से केम्हर से कहतै के कि हाँ लड़की छै, ओकर बाद सही में। नहि, से बात नहि छै। मुंह में बेचारा के लड्डू फूटे लड्डू लगै छै। मन में लड्डू फूटऽ लगे, शादी के लड्डू पहले से फूटऽ हमहूँ लगे। सब सुमित सपना कुमार देख रहल कहलखिन हन कि ढोरबा जी का शादी हुआ है कि नहीं? अरे वाह। सकल सूरत से केहन बुझा रहल छी, शादीशुदा छी कि कुमार छी, से देख लियौ सकल देख कऽ। ननकी ब्लॉग अहाँके कहि रहल छथिन ढोरबा जी, हाय ढोरबा जी। हाय अहूँके। ननकी ब्लॉग। ननकी ब्लॉग। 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 हाँ। फोफी जी हमसे शादी करिएगा आयल हन, मतलब एहि पर लिखल रहे, बुझलियै, एहि पर लिखल रहे, एहिमे से हम के पढ़लहुँ हन। एहन भागल है जो हमरा ऑफर दऽ रहल है शादी के? नहि, ओ भाग्यशाली व्यक्ति छै। अब भागल होते जैसे कि हमरा कियाकि सबके कहऽ के लेल हिम्मत चाही की, आ ओहो इंटरनेट पर लिख कऽ भेजै छै। लोक तऽ व्हाट्सएप पर भेजै छै चोरा कऽ, इंटरनेट पर डायरेक्टे कहि रहल हन की यौ। जे एहि हमरा सब से शादी बात करते ओ कपारे पीटते। फोफी जी माँ और चूनालाल बेटा का रोल अच्छा करता है। बुझियो, कल हम सोचले हीरो हीरोइन के बनबो, कल के बेटा बेटा वाला बेटी। बहुत अच्छा। चूनालाल जी मुँह छिले रह दियो। हँ, ताहि दुआरे छीन लेलहुँ पहिले। नहि, बहुत बहुत बढ़िआँ, अहाँके सोच सही यऽ, अपना हिसाबसँ अहाँ लिख रहल छी। आब एना नहि कहि देबै जे ढोरबाके बारेमे नहि किछु लिख देबै, बेचारा एखन एबे केलै हन। सब चलते हो सरकार, सब कुछ लिख सकै छै अपना। कहलखिन ढोरबा आने से बहुत खुशी हमको हुआ है। की हाल छै फोफी जी? बेगूसरायसँ हम बजै छी, संजीव कुमार। यौ सरकार, हम ठीक छी, अपने के बताउ। हमरा तऽ सामने देख रहल छी कि हम केहन छी नहि छी, बस सामने चूना बैठ लाल कऽ जी नाक एगो फाड़ि गाना रहल गा छी। दीजिए। सुमित कुमार, मच्छर का गीत होना चाहिए क्योंकि मच्छर काट रहा है। नहि कहू तऽ अगरबत्ती लऽ कऽ हम कखनो नहि कखनो कमेंट एहन रहै छै। अगर प्यार से कहथिन तऽ हम अगरबत्ती लऽ कऽ चलि एबै, कछुआ अगरबत्ती। जा। हँ। अगरबत्ती देखा दी। अरे लगाता कदी ही दीवाना हो, फोटो के चुमेले रोजाना हो, अरे मान ले ले बिया हमके पति, अरे मान ले ले बिया हमके पति। राति के जलाबो मच्छर अगरबत्ती। राति के जलाब मच्छर अगरबत्ती। राति के मच्छर अगरबत्ती जरबै तऽ मच्छर नहि पड़त। आब ई नहि कहबै कि जे होइ छै छाती, ताहि दुआरे नहि जरायब मच्छर अगरबत्ती। I love you फोफी जी, शिवम कुमार अहाँके कहलखिन हँ। आय? I love you. Shivam Kumar. हँ। जान पहचान बुझा रहल है। गाँव के है की? मंगला के, मंगला का नाम की छै? मंगला के नाम मंगले रहते तऽ मंगला के नाम की छै? बहुत नीक ढोरबा जी एंड टीम। Thank you आप लोगों को, I love you. I love you. I love के you तरफ से। To, I love you too. जते भी दर्शक बंधु छी सब गोटे के। I love you Chunalal sir, Roshan Mandal. I love you too too. Anil Kumar, Dhorba के बहुत दिन के बाद देखा हूँ। देखा हूँ। से देखा हूँ। हाँ, कहाँ गए थे? लेकिन आब रोज देखबै अहाँ सब। गेल यौ रही अथी सरकार। मे की कहै छै। लोग कखन ब्रेक ले है, या तऽ पेट से रहल वएह छलखिन हँ ढोरबा जी। नहि, सोई नहि साथ यौ। छलखिन हँ। गेल छलखिन टिकट ले। नहि नहि नहि, लेकिन सोरी टिकट साथ नहि छलखिन। मिललै। कथी में खड़ा होती अहाँ? एगो बेर I Bear love you पूछि रहल फोफी छलखिन। जी लिखलखिन हन, I love you फोफी जी, आप नेपाल के शान है। अच्छा। और इंडिया के मेहमान हैं। अच्छा, वो तो सही बात है। आप लोग आ हमर प्राण है। एगो पूछि रहल है फोफी जी से जे बिहार से नेपाल हम कैसे जाए घूमने के लिए। बेर बेर पूछि रहल है। केना जेतै कहि दियौ। केना जेतै बिहार से नेपाल? बिहार से पहले ट्रेन पकड़ के जयनगर उतरते, जयनगर उतर के जयनगर बॉर्डर पार होते, तकर बाद बस पकड़ते, तो बस पकड़ के फिर जनकपुर, जनकपुर से आप जहाँ भी मर्जी होते घूम सके नहीं यौ सरकार, बॉर्डरे पर भंसार कटबै पड़त। दूसरा देश में प्रवेश करबै तऽ भंसार नहि कटेबै? संजय राज जी, फोफी जी का शादी हुआ है कि नहीं, हमको बता दीजिए। छोड़ छोड़ के दूल्हा बैठल है, शादी के बाद। कह दीजिए, कह दीजिए, अपने मुख मुखर बिंदु से कह दीजिए। सचिन कुमार, फोफी जी का शादी हुआ? खाली शादी के ऑफर आबि रहल यऽ। चलू, आइ अहाँके दिन नीक अइ। कोई आइ एते अहाँके शादी के आबि रहल यऽ कि अहाँ करबै तऽ रखबै कते। लगन चलि रहले है ना, तें दुआरे उतावल चाहै भए छथिन गेल। सबके। सब उतावल भेल छथिन। हँ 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 यौ दर्शक उतावला बंधु। छथिन। अहाँ सब अलगे मारि गेल छी, इम्हर चूना लाल अलगे मुँह बेने छै। उएह खातिर चूना लाल कहै छै, ओ तऽ बुझिते छी, ओ डायलॉग बाजियो नहि सकै छी लाइव मे हम। चूना लाल के डायलॉग पर कॉपीराइट आबि जाइ छै, तते खतरनाक होइ छै। कोन सीन मारे पड़े? कोन सुन रे डीलरवा वाला एगो गाना सुना दीजिए। सब लोग मिल से हँ। हिनका मुँह से बड़ा अच्छा लगे छै। हँ, कनि गाबि दियौ ढोरबा जी। ढोरबा जी के मुँह से। सुन रे डीलरवा, तोरा मुँह में हेतो घाव रे, 2 महीना के खा गेल गहूम और चाउर रे। अरे सुन रे दिलरवा, तोरा मुँह में होतौ घाव रे। अच्छा। आ 2 महीना के खा गेल गहूम और चाउर रे। सुन रे दिलरवा तोरा मुँह में होतौ घाव रे। आहा। 2 महीना के खा गेल गहूम और चाउर रे। सुन रे दिलार दे देबौ पिलार। ना ना रे ना रे ना रे ना रे ना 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 रे ना ना ने ना रे ना रे ना ने ना रे ना रे ना। हाँ, अंतरा बिसरि गेल रहियै, बहुत दिन गेल भेलै। गुड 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 गुड, 4 बेर गुड आयल हन अहाँके। चलियौ। I love you फोफी जी, गेलियै अहाँ I love you को मैसेज उम्हर एलै। लियौ एकरे यौ कहै छै। सरकार धन्यवाद, हमरा ना कहबै अपने सब, हुनका किया कहि देलियै? ई नहि पिछड़तै ई धोती तऽ। मंगला जी फोफी जी का साथ वीडियो बनाइए, झंझारपुर से हम हैं कौशिक कुमार। ओ मंगला जी के लिए ले ले हम कौशिक कि कुमार। अहाँ फोफी जी के साथ में वीडियो बनाबू, बुझलियै मंगला जी? कौशिक कुमार झंझारपुर से छथिन। की कहै छथिन? सुपर से ऊपर है आप लोग, रविन पासवान। नहि, हिनका दुनू से नीचे छी, हाइट हमर छोट छै। अच्छा लगता है दीपक भैया, कमेंट नहीं पढ़ रहे हैं, तखन से पढ़े तो रहल छियै, कते पढ़िए दिए सएह ने यौ। अलग अलग टीवी चैनल सबसे सब चैनल में जवाब दियौ। 5 गो चैनल पर हमसब लाइव आयल छियै, लेकिन पते लोग कहाँ पर कोन कमेंट आ रहल है, जे देखाय ओकर जवाब भेटै छै अपने सबके। चलिए। रामनवमी आ रहा है, उस पर एक वीडियो चाहिए सर जी, एस एस मेहरा जी। चलू ओहो रामनवमियों के बनतै। श्री राम जानकी बैठे हैं मेरे दियो सीने में। दियो दियो। श्री राम राम आएंगे। हाँ, गाय गाय गाय। हाँ, गायब तो गायब दो फोफी हो जी। राम आएंगे तो अंगना बस जा। चल। बाहर। जाएंगे। हाँ। हो राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाएंगे, दीप जला के दिवाली हम मनाएंगे, मेरे किस्मत के भाग सारे खुल जाएंगे, राम आएंगे। हो। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। चलू बहुत बहुत धन्यवाद, अपने सब आइ बहुत गोटे लाइव में जुड़ल छी। दीपक भैया जुड़ शीतल सेहो आबि रहल छै, जुड़ो शीतल में हेतै यौ हम सरकार। जुड़ा देबै, हिनका जुड़ा देबै, हिनका हम जुड़ा देबै। कन्हैया राम जी सर आप लोग वेस्ट बंगाल कब आइएगा? हम आप लोगों का welcome कर रहे हैं। वेस्ट बंगाल। एमडी राशि जी कहै छथिन ईद ईद वाला वीडियो बनाइए। ईदो पर बनतै। सबसे पहिले ईद के अहाँके ढेर सारा शुभकामना अइ। सब गोटा बढ़िआँ के। से रहै। शादी भेल या कि नहि ढोरबा जी के? शादी तऽ भेल छै हुनका, शादी भेलै तब ने बच्चा भेलै यौ सरकार। शादी भऽ गेल छै यौ सरकार, धिया पुता भऽ गेल छै। शादी भेलै तब ने बच्चा भेलै, सही बात। मंगला जी बहुत दिन के बाद दिखे हैं, कहाँ चले गए थे आप? कह दीजिए मंगल जी। की कहै लए चाहै छी कहियौ ने। कहाँ चले गए थे आप? बीकानेर गेल छलखिन बैगन कमाइ लए। कहीं भी हम लोग घूम के चले जाएंगे, फिर वापस तो यहीं पर आना है। हाँ। क्योंकि गुरु शिक्षा और क्या कहते हैं कलाकारी लाइन का ज्ञान यहीं से प्राप्त हम लोग किए हैं। तो तो कहाँ कहीं भी गए? जाते हैं तो याद फिर पुराना ही जगह का आ जाता है हम लोगों को, तो फिर इसी जगह पहुंच जाते हैं। आब देखियौ सरकार, घर से केतनो रुसि के लोग चलि जेतै, हाँ। लोग एक ने घर एक से परदेश जाए है ने, तेना तो हम सब परदेश चलि गेल रही आ फेर परदेश एक से ने चलि एक दिन गेलहुँ। तऽ जरूरे घर हाँ। वापस एतै। दर्शक बंधु, अहाँ सब परिवार के एक सदस्य छी, अहाँ सब हमर पूरा परिवार के तरह छी और हम सब अहाँ सबके लेल काम करै छी, राति दिन काम कऽ कऽ लगातार 7 साल से लगातार हमर सबके ई चैनल चलि रहल अइ, अहाँ सबके आशीर्वादसँ और कलाकार के मेहनतसँ। बाँकी कोनो भी नीक चीज बनऽमे सबके सहयोग होइ छै। आइ मकान अगर खड़ा छै तऽ पिलरके ऊपरमे ही खड़ा रहै छै, आओर पिलर भेलखिन कलाकार। सब कलाकारके सहयोग कहीं ने कहीं जुड़ल छै, तब आब 3 मिलियन होइवला छै। अहाँ सबके आइ डबल खुशी मतलब मिलऽवला यऽ, कियाकि एक तऽ आइ ढोरबा मंगला जीसँ डायरेक्ट बात भऽ रहल यऽ, आओर साथमे हमर सबके बहुत जल्द हमरा बुझि पड़ैए कि ई अप्रैल में जे छै से मतलब 3 मिलियन भऽ जेतै, तऽ 3 मिलियन हमसब सेलिब्रेट करब, ओहोके बढ़िआँ वीडियो बनतै, पार्टी हेतै, ओकर खूब बढ़िआँ हेतै। तऽ हमरा बुझि पड़ैए कि अप्रैलेके मास महीनामे जे छै से ई चैनल खुलल छलै हन, आओर इएह महीनामे हर साल पिछला साल मतलब रहै 2 मिलियन रहै, एहि साल 3 मिलियन होइ छै। तऽ अहाँ सब एनाहिते आशीर्वाद बनेने रखू, आओर एनाहिते जे छै से आगेसँ आगे रहतै। चलू, बहुत बहुत धन्यवाद, सब गोटे जुड़ल छी। साथ क्यों फोफी जी और ढोरबा जी साथ क्यों नहीं वीडियो बनाते हैं? संजय करण दरभंगा से। आब एतन दुनू गोटे के काल्हि से वीडियो अपने सब ए एम फिल्म प्रोडक्शन पर देख सकै छी। हाँ, बढ़िया बढ़िया वीडियो एतन पूरा परिवार के साथ। कतौ अहाँके कोनो चीज एहन नहीं लागत वीडियो में जाहिसँ कि परिवार के साथ देखो में लज्जा आबे। पूरा एकदम खूब बढ़िया से रहतै, ताकि पूरा परिवार पूरा फैमिली के साथ अहाँ वीडियो खोलि कऽ देख सकै, एहन रहतै। मतलब ई ताहि लऽ कऽ जे छै से अहाँ सब पूरा परिवार के साथ निसंकोच टेलीविजन पर, एंड्रॉयड अखन टीवी भऽ गेलै हन, ओहि पर अपने सब देख सकै छी। राम रतन यादव सर, मेरा नाम रतन रमन यादव, कथी छलै यो लिखल? चूना लाल जी, कुछ बोलिए आप। सर, मेरा नाम प्यार से लीजिए, सो बोल रहे हैं। कॉपी म्यूजिक यो भैया जी, बिजली कटि गेल अहाँके, बेर बेर बिजलिए कटि जाय, बिल नहि भरैत हेबै सेहो सरकार, ताहि दुआरे बिजली अहाँके कटि गेल हन कियो। तऽ रिचार्ज वाला या की मीटर पाइ सधि गेल हैत अहाँके मीटर मे। दीपक जी, ढोरबा जी आप आ गए हैं, 3 मिलियन हो जाएगा। चलू, बहुत जरूर। एनाहिते अपने सब दियौ शुभकामना आशीर्वाद। दियौ। 3 मिलियन की 4 मिलियन जाए, 5 मिलियन जाए। आओर एते बढ़िया रहे कि सब आदमी घर बैस कऽ एहि चैनल के माध्यमसँ वीडियो कार्यक्रम देख पाबू हर दिन, आओर अहाँ सबके हमसब मनोरंजन करा पाबी, बस इएह आशीर्वाद दियौ। जी। सर, हम मुंबई सर, हम सब मुंबई शहर का वीडियो दिखाइए, मुंबई शहर का वीडियो देखाओ। सरकार, हम सब मिथिला के वीडियो बनबै छी, मैथिली वीडियो बनबै छी। बम्बई में तऽ ऑलरेडी ओ अमिताभ बच्चन के शूटिंग चलते रहै छै कियो। बॉलीवुड के। बॉलीवुड के जे छै खान सर सबके कोन शूटिंग गाना चलते छलै यौ? रहै छै। एहन सुन्दर ना कोनो धाम यौ। हँ, फोफी जी एगो गबै छलाह हन, बहुत सुन्दर गीत उठेन छलखिन हन, ओहि बीचमे अंतरा बुझाइ बिसरि गेलखिन तऽ याद पाड़ै लए गेल छलखिन हन, लेकिन आखिर यादे पड़े लगा छलै बाहर। मिथिले मे। गाबि दियौ एगो। दियौ। कोन गीत हम उठेने छली कहाँ? नहीं, बहुत बढ़िया गीत रहे, अखने बीच में अहाँ उठेने छलियै, राम आएंगे तो कथी दिन का। अंगना सजाएंगे। अंगना सजेथिन तो वाला। तो ओ तो बैक गाबि देलियै। भऽ गेलै। नहीं, दोसर एगो गाबि दियौ कोनो अहाँ, एगो अहाँ नेपाली गीत के बहुत देर से आबि रहल यऽ। हँ, नेपाली गीत। दियौ। बादल बरसा बिजुली, हम अहाँ कतबो बखान सावन खटबै को तऽ नहि पानी, हेतै। नेपाली मे गेथिन ने। चिसु चिसु छन छन होइके चाही। मौसम छ तात जवानी। ओइ क्या बुझू ने, बस हमरा तऽ नहि आबै। जवानी मेरो सुख ना था रे, बहुत नीक छै। अरे गौतम जी, अरे बॉलीवुड भाई फेल है मिथिला है में, मिथिला में। मिथिला में, सही हाँ। बात यो सरकार। एहन सुन्दर नहि आहा कोनो धाम यौ भैया। एहन सुंदर नहीं कोनो धाम यौ भैया, सबसे पावन ए धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसे पावन ए धरती पर मिथिला धाम यौ भैया। देश राजा जनक के सीता के अंगना यो, विद्यापति के आंगन शंकर बनी एले उगना यो। देश राजा जनक के आहा। सीता के अंगना यो, ओहो। विद्यापति के आंगन शंकर बनी एले उगना यो। सुगा पारैया वेद पुराण यौ भैया, भैया। सुगा पारैया वेद पुराण यौ भैया, सबसे पावन यह धरती पर मिथिला धाम यौ भैया, सबसे पावन यह धरती पर मिथिला धाम यौ भैया। चलू तऽ जोरदार गायक मंगला जी गेलखिन, सब मंगले जी के तारीफ खाली भेलै यौ सरकार। चूनालाल जी ठोन पारलक, ओकर तारीफ एतऽ तऽ कोई कहै नहि छै, गबै छै, कोई क्रेडिट लूट लै छै। हाँ। हँ। नहि नहि, एहन बात नहि छै। अपन मातृभाषा मैथिली सब कियो बाजू यौ, चाहे रहू दिल्ली मुंबई या पंजाब कमाबू यौ, मीठी बोल मैथिली पहचान यौ भैया। यो भैया। मीठ मीठी बोली मैथिली पहचान यो भैया, सबसे पावन धरती पर मिथिला धाम यो भैया। ढोरबा जी के लेल एगो बहुत देर से एगो मैसेज आबि रहल छन कि ढोरबा जी के अंग्रेजी कनि बजबा दियौ। बुझियौ। अहाँके अंग्रेजी बड़ फेमस भेलै, बुझलियै, वायरल भऽ गेलै अहाँके अंग्रेजी, कियाकि जब अहाँ अंग्रेजी बजलियै एहि कॉमेडी में तऽ ओकरा बहुत आदमी डिक्शनरी में खोजलकै। खोजलकै। बुझलियै? कौन सा मिल जाए। किताब कौन सा में लिखल है? ओ डिक्शनरीए ने आइ तक छपलै हन। छपलै हन, मिल रहल है। अंग्रेजी हेतै, बुझलियै, प्रकाशित नहि भेलै ओ। जखन जखन अंग्रेजी बजै छी तखन तक तते स्पीड में हमर जीवा जवान चलै छै कि ककरो दांतो कटा जाइ छै। कनि कनि जे छै से अपने कनि ओ दियौ, अंग्रेजी दियौ, बाजि अंग्रेजी दियौ। दियौ। बाजि दियौ दियौ। तऽ दियौ तऽ। हम सब ओकर अर्थ निकालबै, अहाँ बजियौ ने, हम सब बुझि जेबै। रौनक भाई जी, दीपक भैया आपको बहुत बहुत धन्यवाद, हम पूरे फैमिली से देखते हैं। बहुत बहुत धन्यवाद रौनक भाई जी, अपने पूरा परिवार के साथ देखू। सेठ राउत जी, हम कतार से देखै छी। वाह, आब की चाही सरकार, अहाँ तऽ धन्य छी, कतार जाकऽ भी अपना भाषा के एकदम लागल छी। एनाहिते जे छै से कतार में अहाँ लागल रहू। नमस्कार यौ। जय कतार मिथिला, वाला जय सब। मैथिली। गयो गयो गयो, कनि अंग्रेजी। दियौ अंग्रेजी, दियौ अंग्रेजी, दियौ अपन अपन अंग्रेजी। हँ, दियौ। 我就是因为我看就是是我的不然是因为我的也说呢，也都买去说那个说的什么那个东西，是不那个我也不那个是老说起来是是我那个说。 नहि, एकर बॉडी पार्ट के बारे में सही कहियौ। बात। बॉडी हँ, पार्ट। एकर बॉडी पार्ट, हँ। चुना लागी ठार, एकर एकर बॉडी के बारे में कहियौ, एकरा बॉडी के कस। 还就说的，这是么的？也是么的？也不拉是我这亲戚就拿的里这些， नहीं, हीरोइन के बारे में, अब हीरोइन के बारे में, हीरोइन के बारे में। हाँ, हीरोइन के बारे में। हीरोइन के कनि तारीफ। मैडम, अहाँ ठाढ़ भऽ जइयौ, अहाँ ठाढ़ भऽ जइयौ, अहाँके तारीफ की करता। कनि मंगला जी हिनका आबऽ दियौ तऽ हिनकर तारीफ हिनका 第七个 heroine 的是出门的，我是提醒，是按说 hero，matching and touching, stealing and pulling, नरे नारी और इसमें नोटिस मारी। टीचिंग एंड फिशिंग, कोन अंग्रेजी भेलै यौ? नारी और नारी तऽ हम नारी ठीके नारी छियै। है बीमारी, ई कोन अंग्रेजी भेलै? ऐं, कनि कनि बाजि दियौ कनि। आब के दर्शक बंधु सब एकर अंग्रेजी नहि, समझ अहाँ के अच्छा। जवाब दियौ। अरे अहाँ हम के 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 समझली से कनि बता आइ दो आइ पहिले, की की अंग्रेजी मे बोललखिन? कोन कोन बात बुझलियै अहाँ सब, जरूर जे छै से लिखब लिखब। कमेंट मे। ई कथी आधा हिंदी मैथिली भोजपुरी सबके ठैस देलखिन। अच्छा, जे कतार से हेथिन ओहो माथा पीटेथिन, हमरा से तेजी अंग्रेजी बजै नहि। कनि हिनका जे छै से अथी के मतलब चेहरा के बारे में हिनका कनि बारे हँ, हिनकर चेहरा के बारे में, चेहरा के बारे में, लुक कनि मुंह के बारे में, लुक केहन लगै? लुक। हँ। यानी सोनी मिस लाइक देखो देखो। देख, हाँ। या सोनी घोड़ा लुक या देख के लगता लड़का को भूख है, घोड़ा घोड़ा लुक आगे तो उसमें नहीं उसे से सोन सीधा सीन्स कोरी लेके वाइन उसमें सोन से सिगार या सी वैसे ना प्रोलाइंग स्लाइड से how can see what से yes। अरे वाह, धोरबा जी के लेल एगो ताली। भऽ गेलै, भऽ गेलै सरकार। Looking at style was अरे देखो वाला मैथिली छथिन कते। Beautiful girls. एहिमे दुइये गो बात पकड़ेले, ब्यूटीफुल गर्ल, आ बाकी बीच के बाते नहि पकड़ेले। बाप रे बाप। पंजाबी पंजाबी सबटा फेंट दे है यौ। देख लियौ सरकार, अहाँ सब लाइव में देखलियन, एते फास्ट अंग्रेजी अहाँ सब पढ़ला के बावजूदो नहि बाजि सकै छी। देख लेलियन। कॉन्फिडेंट छै। कॉन्फिडेंट ये। कोन स्कूल में पढ़नी छै अंग्रेजी? बीच में कहलखिन I love you बोल दियौ। कवि जी, हिनका I love you कनि बोल दियौ। I love you ji. I नहि, I love you भैया जी लिखल छलै। नहीं, बलम जी I love you. बलम जी I love you. I अच्छा love you. Deepak ji भैया लिखल है, दीपक भैया हमरा बुझाय गड़बड़ पढ़ा गेलै यौ। बमापुर वाली कहाँ ये? ओ कहलियै ने बहिन के शादी में गेलखिन हँ। और ई के गाना गाइत है फोफी। कौन? जैसन तो है टोपिया दरोगा बाबू। जैसन तोहरे टोपिए दरोगा बाबू वैसन हमरी ओरहानिया। जिया। जैसन तोहरे टोपिए दरोगा बाबू वैसन हमरी ओरहानिया। गरबा लगाए दुल्हनिया बनाए तू लेके चला अपना घरवा। गरबा लगाए दुल्हनिया बनाए तू लेके चला अपना घरवा। ए दरोगा बाबू, हाय हाय। I love you, I love you. जिया। वाह, देखियौ कते सुंदर गेलखिन। कहलहुँ ने गाने निकाले लग गेल छलखिन ओतऽ, तऽ ओ तारीफ कऽ देलकै तब ई एक्टिंग करऽ लगल। ड्रीम 11 पर एगो वीडियो बनैयो जी, जरूर जरूर। झूना लाल कहाँ है? सुमित राय जी, जा झूना लाल ई जी। ओढ़नी हमरा के दऽ देलकै कखनी बुझियौ। तऽ दर्शक बंधु, समय निकालि कऽ अपने सबके बीच में हम सब अबैत रहब। बस एनाहिते प्यार दुलार आशीर्वाद दियौ। आइ के लाइव अगर अबै आइ के अहाँ सब कहबै नहि जाय ला तऽ हम सब नहि जायब, अतै रहब बैठल। हमरा कहू की आइ। चाहै छी? आ के सब हमरा सबसँ बात करे में मतलब जीत सकै छी लो बात करू आ जते देर तक करे के छै। हाँ, कियाकि हमरा सबके मन लागैत रहे सबसँ ए बात एम करे का में। फुल फॉर्म बता दीजिए जी। एक एक लिखलखिन हन कि ए एम का फुल फॉर्म बता दीजिए। ये बताएंगे, ये बताएंगे ये। जिन्होंने फोफी- नाम रखा है वो नहीं, बताएंगे। फोफी जी बताएंगे। ना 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 हम ना। लोगों को पता है। जिन्होंने आप बताइए। जिन्होंने नाम रखा है वो बताएंगे। नहीं। नहीं नहीं, जिन्होंने नाम रखा है वो बताएंगे। हम लोग को पता है, हम लोग को पता है। आप हम बताइए। बताओ। नहीं, बताओ अहाँ, फोफी जी दुनू बताओ। हाँ हाँ। हाँ बताओ। अपन मिथिला जी। अपन मैथिली फिल्म प्रोडक्शन। अपन मिथिला फिल्म हाँ प्रोडक्शन। मिथिला। ए एम के मतलब छै अपन मिथिला। अपन मिथिला फिल्म अपन प्रोडक्शन। मिथिला फिल्म प्रोडक्शन, तऽ इएह ए एम के फुल फॉर्म छलै, ताहि दुआरे अपनेके कहलहुँ। लव यू समस्त साथीके, लव यू अहूँके। बहुत बहुत धन्यवाद, हमरा सबके साथ लाइवसँ जुड़ल रहलहुँ। आओर हमरा सबके लाइव अबऽके इएह तात्पर्य रहै कि काल्हिसँ ढोरबा जी, मंगला जी सब गोटेके नीक नीक न्यू न्यू वीडियो सब छुटतै। A M film production, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba blog, Dhorba express, Chunalal blog, ई सब चैनल पर में छुटतै। आओर अहाँ सब ओहि वीडियोके देखनाइ नहि बिसरब, कियाकि नया वीडियो रहतै, किछु नयापन रहतै आओर कोशिश कयल जेतै कि एकदम जे छै। फोफी जी ढोरबा जी के साथ बहुत खुश हैं, वाह। चलू, भगवान करे अहाँ सब आशीर्वाद हमरो दियौ। मन गदगद है यौ सरकार। सचिन राय जी, अहाँ आशीर्वाद दियौ। छड़ि गेल रही। खुश दुनू रहती। गोटा के जोड़ी सलामत और रहे। एक कलाकार जब एक कलाकार के साथ खुश रहते तबे नीक चीज बनते और भगवान करे कि सब आदमी मिल कर रहे, तब जाके एक नीक चीज अपने लोगन के बीच में जेते। नेपाल को मिल बिना दीपक भैया, चुनालाल, झुनालाल कथी रहे? यो सरकार, हम तऽ नेपाली जानबे करती लेकिन हिनका बड़ नीक नेपाली बजऽ अबै छनि। हाँ। तपाईको लुगा धुनी साबुन छ कस्तो जान्छो राम्रो को। अरे ले। अतबे नेपाली के कते बात माया गजब छौ। पूरा बातें बज देलखिन। इन दोनों की जोड़ी मुझे बहुत अच्छा लगता है। चलो, भगवान करे जोड़ी सलामत रहे। सलामत रहे। हाँ। रोहित जी बिग फैन, बहुत बहुत धन्यवाद रोहित जी। दू दुना चाहे वो तो फलो। दीपक जी, झूनालाल, झूनालाल आम कब चोरी करेगा? आम पहले फड़ो दियो ने। हाँ। आम फड़ते तब ने चोरी अभी हेतै तऽ मज्जर में से निकलबो नहीं केले। टिकलो नहि भेल छै। टिकला। ओहि बेर देखेलू लूचे अहाँ वाला। सब कतौ मीटअप राखू। जरूर जरूर, हम सब मीटअप राखब बस दरभंगा में। सोचे छै। और दरभंगा में हम सब जे छै से मीटअप राखब अहाँके श्यामा माई मंदिर यूनिवर्सिटी छै, जतऽसँ हरेक हमर जे सब्सक्राइबर छथिन, दर्शक बंधु सबके अबै में सुविधा रहत। सुविधा रहतै। बस स्टैंड के बगल में रहतै, रेलवे स्टेशन नजदीक रहतै, ताकि अहाँ सब दूरसँ कतौ भी आबि जायब। बात रहि गेलै मीटअप के बाद, तऽ हमसब मीटअप रखब तहिया जहिया हमरा सबके 3 मिलियन सब्सक्राइबर हेतै। हमसब दिनमे चाहबै कि एक घंटा हमसब जे छै से समय निकालि कऽ मीटअप रखी आओर अहूँ सब हमरा सबके शुभकामना दैके लेल अहूँ सब हमरा सबसँ मिलऽके लेल जरूर ओहि स्थान पर आबू आ ताकि जे कहिया छै से रखथिन कहिया रखथिन कोन समय में रखथिन से सारा समय अहाँ सबके बता देल बता देल जायत एक वीडियो छोटा सा बना कऽ समय निर्धारित कऽ देल इएह जेतै चैनल पर। एड्रेस ओहिमे बता देल जेतै आओर अपने लोक आबि कऽ जरूर अहाँ सब कलाकारसँ मिल सकै छी सबके बधाई दऽ सकै छी शुभकामना दऽ सकै छी आओर बस 3 मिलियन सब्सक्राइबर होइके इंतजार करू आशीर्वाद दियौ आओर अहाँ सब एकरा जल्दी जल्दी पुराउ वीडियो जे बनबै छी हमसब ओकरा शेयर कयल करू आगाँ से आगाँ भेजल करू कोनो प्रकारके त्रुटि होइ छै सेहो लिखू आओर कई तरहके विषय वस्तु पर बनायल जाय अपने सब इहो बतायल करू ताकि हमसब नया नया विषय पर वीडियो बनाबी। चलू बहुत बहुत धन्यवाद दर्शक बंधु, बहुत ज़्यादा समय लऽ लेलहुँ। अखुनका समयमे अखुनका जे समय चलि रहल छै ओहिमे एते एते देर अपने सब अगर हमरा सबके प्रति अगर समय दै छियै तऽ ओ बहुत बड़ा हमरा सबके सौभाग्यके बात छै, कियाकि कहै छै समय बहुत कीमती होइ छै, समय समय बहुत कीमती छै। हर आदमी अपन अपन कार्यरत हैब, हर काम काजमे हैब व्यस्त, आओर ओहिमे समय निकालि कऽ हमरा सबके वीडियोके देखै छी, अपने सब पसन्द करै छी, लाइक करै छी, एहिसँ बड़ा भाग्यके बात की हेतै? की ढोरबा जी? जी जी। तऽ फेर समय निकालि कऽ एनाहिते हमसब अपने सबके बीचमे आयब, मिलल करब, आओर दिनमे ही एक वीडियो डालि देल करबै कि हमसब लाइव आयब। हफ्तामे जरूर कोशिश करबै कि एक ने एक दिन जरूर लाइव अबी आओर अपने लोग दिलके बात करी। की जेनाहिते अखन हम आइ आइ अहाँ सबके बता देलहुँ दिनेमे कि हमसब 9 बजे लाइव आयब, लेकिन 9 बजे से पहिले हम सब आबि गेलहुँ। हाँ, तेनाहिते अहाँ सबके फिर बता देब, फिर हमसब आयब अहाँके साथ। जी, तो दर्शक बंधु बस हमरा सबके जायके इजाजत दियौ। जे की भी अहाँ अगर सबके त्रुटि मोन यऽ हेतै कि जाय दू, जे भी अगर त्रुटि हेतै तऽ हमरा सबके जे क्षमा करबै, क्षमा करबै। कोनो भी तरहके अगर हेतै, बहुत सारा गोटे कमेंट लिखै छथिन कि मतलब हमर कमेंट नहि पढ़ि सकला या किछु, तऽ बहुत सारा कमेंट अबै छै, ओहिमे किछु कमेंट छुटियो जाइ छै, तऽ ओहिके लेल हमरा अहाँ सब क्षमा करब, क्षमा करब। आओर फेर बस अपने सब आशीर्वाद दियौ, आओर वीडियो सब जे अबैया ओहिमे कमेंट कयल करू जे वीडियो केहन लगैया। कपिलेश्वर स्थान अहाँ सब आयब जरूर, जरूर बाबा कपिलेश्वरके आशीर्वाद हमसब जरूर लेब। आओर कपिलेश्वर स्थान तऽ बहुत नामी गामी जगह छै, तऽ हमसब जरूर आयब मनीष जी कपिलेश्वर स्थान। की तऽ सब गोटे के बाय बाय, प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली, शुभ रात्रि, शुभ रात्रि, शुभ रात्रि।